अगर हमरा से प्रेम हैत तऽ जल्दी से सब्सक्राइब कऽ न लियौ हमरे चैनल छै मिथिला डन, ताकि हमर कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। बुझलहुँ? ओ केहन लागैया हमर वीडियो? तऽ सोचै की छी अहाँ सबके? हमरे शपथ यऽ जे सब्सक्राइब नहीं करब। हमरे चैनल न छै मिथिला डन, तऽ झट से सब्सक्राइब कऽ न लियौ। तऽ 200 रुपया देबो। आले, आले, आ हम आले। आगाँ में बैठुआ तऽ 100 रुपया दे, पता हम दुनू बहन मिलके एगो चुम्मो देबो। हाँ ऑटो वाला, हाँ रुका ना, हाँ रुका ना, हाँ हाँ रुका ना, रुका ना। हाँ हाँ। हाँ, हमरा जाए के है बिंदखलपुर। बिंदखलपुर? हाँ। बिंदखलपुर कोना छै के? अब बिंदखलपुर ओतऽ नहीं है, ओतऽ। हाँ हाँ हाँ, नागपुर ला। हाँ। हाँ चले। तऽ ठीक सुने छै। ना। हाँ। तऽ कते पैसा लेबो? तोरा ओहिठाम नागपुर से आना छै तऽ नागपुर तऽ ले कऽ 250 आ बिंदखलपुर के भए गेलो तोरा 150 रुपया। ए भा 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 भा, तोरा तुम 150 रुपया लेही छड़ा रे रे। 50 रुपया में तो 75 गो ऑटो वाला जते। 50 रुपया 75 टाका ऑटो वाला जेतो ने, तो तकरे कीन लिह, तकरे ले जिह, हमरा नहीं ले जो। अरे सुन ना, सुन ना। नहीं हम जो। रे सुन ना। नहीं गे, हमरा काहे की छोड़ै छै, छूटै छै। हाँ ऑटो वाला, हो सुनो ना, एकटा बात कहै छी। हाँ बोल। कते पैसा लेबहो तू? तोरा छै 150 रुपया 50 पैसा लगतो। आब 50 पैसा बढ़ि गेलो। गे my, गे my, गे। हाँ। ई ओते ऑटो काल वाला- जते जते काल तुम ठहरा करबी हमरा ओते पैसा बढ़तो। ए, सुन ना। हाँ। आ, हमने हाँ जाए के छो तो पैसा नहीं, जाए के छो तो हम 21 रुपया देबो, 21 रुपया। 21 रुपया नहीं लेबो, जाए के। रे सुन ना रे। नहीं गे, रे हम ऑटो जाए वाला रे, सुन ना, हौ कहबो, हौ कहबो रे, नहीं कहबो रे। रे सुन ना, रे सुन ना, रे सुन ना, हौ हौ हौ, ऑटो वाला रुका ना, हौ रुका ना, हौ हौ रुका ना। नहीं हम रुकबो गे। हम नहीं 25 रुपया रुकबो। देबो, 25 रुपया, 25 रुपया। 25 रुपया नहीं है तो जहाँ कते करोड़ यो 150 रुपया 50 पैसा। कथी तू करू? 25 रुपया 50 पैसा। दीदिया गए। हाँ। ए सुन ना। हाँ। 100 रुपया दे। हाँ तो फिर 100 रुपया 50 पैसा लेबो। अच्छा ठीक है ले। बैठ। ए गे। आय। तोरा जखनी से तू बैठली तखनी से हमारा ऑटो नहीं चले छै। चल ठेल। रे बजर खसुआ, पैसो देबो आ तोरा ठेलबो करबो। ठेल ना, 50 पैसा डिस्काउंट कर देबो, ठेल। केहन ऑटो पर चल बैठ ठेल। गेली? हे भगवान। ठेल लगे। अय्या जोर लगा के हैया। हाँ। बाप रे, कहाँ ठेला लगे। ए, केहन ऑटो रखने छै? हाँ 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 हाँ, आ भेलो। हाँ अबे देख। हो देख। ऑटो वाला, हे रुका रुका, कतऽ जाइ छौ? हम हाँ हम आबे कि जाइ के? जल्दी आ, जल्दी आ। हाँ हम कानपुर जाइ छियो। कानपुर जाइ छौ? हाँ। तऽ हमरा दिल्ली जाय के, हम दू बहिन छियै, बुझल ह जे कते पैसा लेबू? कते दुई बहिन छी? हाँ दू बहिन छियै, एकटा आबै छै हमर बहिन। कतऽ जेबी? दिल्ली जेबै कानपुर से। कानपुर से दिल्ली? हाँ। बाप रे, तो बड़ी दूर का पैसेंजर पकड़ लगे। हाँ हाँ, तू कते पैसा लेबह से कह, जते पैसा लेबह तते देखी पैसा हम देबह। हम सुन हाँ। कहै छौ। हाँ बोला। आगा हम बैठबी। हाँ। तो तोरा 100 रुपया। हाँ। वहाँ 200 रुपया छै। चले ला सिटी वाला। हाँ, 100 हाँ, रुपया। हाँ। आ पाछा हम बैठबी। हाँ। तो 200 रुपया लगतो। अच्छा सुन ना। ए बड़ी महंगा नहीं भेलै? कना के महंगा भेलै? अच्छा सुन ए ना। तोरा कहलियो आगा में बैठबी ना। हाँ। तो 100 रुपया। हाँ। आ पाछा में जे रेट छै सेहा लगतो 200 हो रुपया। सिटी वाला, तऽ सुन ना। पठान तो और सस्ता हेबाक चाही। पाछा में सस्ता नहीं गे है। कते घुम हो सुन ना कहै छौ। हाँ, हाँ। तऽ हमर बहिन पीछा में बैठतौ तऽ 200 रुपया देबो। आले, आले, आ हम आले। आगा में बैठुआ तऽ 100 रुपया दे, पता हम दुनू बहिन मिलके एगो चुम्मो देबो। चुमा। की? हाँ। एकदम कोन इंग्लिश चुमा की मैथिली चुमा की हिंदी चुमा? चहटगर चुम्मा। बाप रे बाप। हाँ। वाह। तऽ जल्दी कर, जल्दी कर हमरा। ए बुढ़िया उतर। हैं? उतर तू। अब हम केला उतरू? ई सब बैठतै। गे मैया। जल्दी कर ना। तोरा देखा साथे पैसा देलकै ई सब। रे जुआन ढा, जुआनी के ढाई देबो। अगे। हम पूछै छियो, हम तोरा देलियो पूरा 100 रुपया रुपया। में घून लगतौ, उतर। आ जल्दी कर तऽ हम जाइयो दोसरा ऑटो वाला। केहन ऑटो रखने चोट लगलो लगा चोट। देलक। रे चोट बजर लगलो। खसा तऽ हम बैठ चलि जा, जायब। हम हाँ तो हाँ जा, ऐठा जा, जा। ऐठा उतर भेजो। अच्छा बैठ। हम आबै छी ओना से। देखा ताले हमरा से जल्दी घरे नहीं कैला ना। ऐसे पहुंचा के आबै छी। बाप रे, कते देर में एबे? हम 2 घंटा 5 मिनट में। आई रे, तो 2 घंटा तक हम जंगल में। तो आ पैसा कर दाड़ी। अरे पूरा 100 टका देने छलियै। पूरा 100 टका दाड़ी ना। तो जते दूर का जते पैसा दली तय दूर न ना गेलियो। आ गे मैया। ओहिठा से हाँ, अब चल, हम जल्दी 2 लेट होइ मिनट छै, में एबो। बटर नहीं भेटतो ना ऑटो तो 2 मिनट में हम आबै छी। प्रिया अरे तू तू कहने छले बिन दखलपुर हम कहलहुँ पहुंचा देबौ। बिन दखलपुर हम पहुंचा देबो ना, 2 मिनट में हम सुन आबै ना। छी, ऐसे के पहुंचा। ले जल्दी जो। चलबा जल्दी कि हम दोसर ऑटो पकड़ ली। ना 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 ना, रहो रहो। बाप रे। की करू हम? हे हां हे जल्दी आइहा। आ एकदम जल्दी आबै छी, 2 मिनट में। बैठा ना ऑटो वाला। अरे बा। हां बैठा। ऑटो वाला बैठते। रुका रुका, चल ले रुका। कते दूर लगत छै? जल्दी चलिए। रुका ये सब मोबाइल बंद चुरा ले तो निकाल ले इसको। ऑटो वाला। हां। बोले कि तोहर घर कहां है? हमार घर? हां। हमरा घर पर जेबी से? नहीं घर नहीं, मतलब हमरा के बाप चल। रे, छुप जाम एकर जे बड़ नीक लागे छै। बड़ नीक लागे छै ना? हां। और ए ले की कते आगे छुप आगे चल ना। कनी आरो छूछा क दै छियै की? अच्छा लागै छै ना चलावे में? र ना हमरा दै छी गाड़ी क न्यूट्रल में एकर गाड़ी लगाबै। हमरा लगे बिगड़ल छै, चल उतर के। बिगड़ल है गाड़ी? हां। देखो हम तोरा चुम्मा के बात करन छला, गाड़ी बिगड़ल है त चुम्मा नहीं देबो, ठीक ना? सच्चे में? आधा ठीक तोरा चला। उतार देलकै फोटो वाला। हां। आ गेली ना दाई? अब सब कुछ चोरा ले, कुछ नहीं दूंगी। ए तो ओइना के चुम्मा नीक लागे छै। बड़ नीक लागै छै ना हाँ। ऑटो वाला? तू कते नीक आदमी छौ। सब दिन हम तोरे ऑटो भाड़ा कर देबो, ठीक ना? हां। अब जे कहना रहियो से देबी ना। बाप रे, ए भाई उतार 50 ना चुम्मा देबो, ठीक ना? बाप रे बाप। सुनो ना। हां। कनी आबै छै हमसे बात कऽ के, ठीक ना? आइ रुक, चल चल दादा। रुकी है ना? कते दूर आइ छी? बस बस 5 मिनट में, ज्यादा नहीं। 5 मिनट में? हां भगिया ना आते रे, आबै छियै। अरे बा हगो। बाप रे, बड़ी काल भए गेलै छोड़ी सको। अखन तलिक एलै नहि। कोना गेली गे चुम्मा वाली? बाप रे, कतौ ने देखै छियै। कोना गेलै? कोना गेली गे हठेलमी सँ? देखी बिस्कुटे टा छै गो बा। हगो बा, हगो बा, हगो बा, हगो। हे गे बाप रे बाप, हमरा लूटि लेलक ई छौड़ी सँ। ई कतऽ के रहै छौड़ी सँ? कहैत रहै दिल्ली जेबै आ नाकेपुर मे आबि कऽ रुकि गेलै गो बा। हे गे हटेल भी छौड़ी सँ, हे गे तोरा कहियो तोरा छौड़ा नहि भेटतौ। ओ कोइ कुछो करतो रे गो बाबू गो। मोबाइल आरू पैसा आरू एटीएम तेटीएम सब लूटि लेलकै गो। हे गे कोना गेली गे गो बा? कतौ न नजर आबै छै गो। तब कहै छै जे इंडिया के छोड़ी जो बड़ी बदमाश छै गो बा गो गो बा। एगे तोरा छै ना जे कतौ एतो देखै ला बड़ तू आर मरि जेतौ। बहिन का नीक नहि हेतौ। जेब के बहिन का आब शगुन मानतौ तोरा। जहिना हमरा गरीब के लूटली तोरा नीक नहि हेतौ गे। बाप रे बाप गो बाबू गो। हौ ऑटो वाला, हौ रुक ना, हौ रुक ना। दम लगा के हैया आ बैठे छो। कट कट। चलाके नहि आबै छै तऽ बैठतै कथी ऑटो वाला? रुकू ना, काटू ना। के कर करे नहि छै। अरे बा हगो बा, ई छड़ी छा हगो बा। अगर हमरा से प्रेम हैत तऽ जल्दी से सब्सक्राइब कऽ न लियौ हमरे चैनल छै मिथिला डन, ताकि हमर कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके, बुझलहुँ? केहन लागैया हमर वीडियो तऽ सोचै की छी? अहाँ सबके हमरे शपथ यऽ जे सब्सक्राइब नहि करब। हमरे चैनल न छै मिथिला डन, तऽ झट से सब्सक्राइब कऽ न लियौ।